हेलो दोस्तों, केना छी अहाँ सब? अहाँ सबके स्वागत करै छी एकर नया ब्लॉग। तऽ चलू एहि ब्लॉगमे अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी मिथिलाञ्चलमे पुरैनके पत्ता पर भोज खुआबऽके एकदम पारम्परिक तरीका। तऽ देखियौ, पोखरिमे आबि गेल छी पुरैनके पत्ता कटवाबऽ लेल। अहाँ सबके एम्हर देखाबै छी कमलके फूल। सबसँ पहिले ई देख कऽ अहाँ सब दिनके शुरुआत करू, बहुत मस्त दिन जायत अहाँ सबके। देखियौ कते सुन्दर कमलके फूल छै। इएह छै, इएह पत्ता पर उगै छै कमल आ एकरे ई पत्ता छै। देखियौ कते सुन्दर कमलके फूल छै। एगो आओर देखाबै छी। एगो ई फूलल छलै आओर ई फुलायल नहि छै एखन। तऽ पानिमे एकर ई कमलके अथी छै, फूल छै, एकर ई पत्ता छै। देखियौ, एकर पुरैनके पत्ता कहै छियै हमसब। देखियौ, ई लेबर छै, ओ अपन जन छै, पानिमे घुसि कऽ काटि रहल छै पत्ता सब हाँसूसँ ओ। आ देख रहल छियै पत्ता कते छै। पुरैनके पत्ता हमर घरके बगलेमे छै। तऽ आइ भोज हुअ बला छै एकदम बढ़िआँसँ। तऽ सोचलियै जे बगलमे अपन ई अपन पोखरे छै आ एहिमे पुरैनके पत्ता छै, तऽ किए नहि? ई मिथिलाञ्चलके ई विध विधान सब खो गेल छलै, कतहु हेरा गेल छलै। आइ काल्हि कतहु पुरैनके पत्तापर खाइओ लए नहि दै छै। सोचलहुँ कि अपन पानिमे छै तऽ किए नहि एकरा शुरुआत कयल जाय फेरसँ? तऽ देखियौ, पुरैनके पत्ता कटवा रहल छै एकदम बढ़िआँसँ। एहिमे डोका उका सब राखल छै, लागल छै। एकरा सबके साफ करऽ पड़तै एकदम बढ़िआँ तरीकासँ। हम सब चीज देखायब, अहाँ सब अन्त तक बनल रहू। तऽ देखियौ, एहिमे 200 250 आदमीके लेल कटवा रहल छियै पत्ता। देख रहल छियै, 200 250 आदमी आइ खेतै। भोज छै, 200 250 आदमीके ब्राह्मण भोजन करेबै। तऽ देख रहल छियै, एकरा सबके बढ़िआँसँ धो कऽ, एकदम शुद्ध तरीकासँ धो कऽ एहिपर भोजन हेतै। आ ई तत शुद्ध मानल जाइ छै, एहिपर अहाँ गरम गरम चीज, चूड़ा दही पूरी सब्जी किछो खुआउ, ईसब बहुत शुद्ध मानल जाइ छै। कोनो भी भोज हुए, ओहि की कहै छै, उपनयनके, उपनयनके भोजमे तऽ सबसँ शुद्ध एहिमे उपनयनके भोजमे एकर विध हेबे करै छै। तऽ ई मिथिलाञ्चलके छै विध, भोजमे पुरैनके पत्तापर भोज खुआएल जाइ छै। आ ई बहुत पहिले लोक पुरैनके पत्तापर खाइ छलै। आब तऽ ई कहाँ विलुप्त भऽ गेलै, अथी सब प्रथा सब पतो नहि चलै छै। तऽ अपन पोखरिके बगलमे छलै, हमर घरके बगलमे पोखरि छै, हमरे पानि छै। देखियौ, कतेक बड़का बड़का टिकी रखने छै हमर दोस्त। तऽ पत्ताके बढ़िआँसँ धो रहल छै आ घरोपर जा कऽ बढ़िआँसँ एकरा धोअल जेतै। ओना नहि खुएबै कि गन्दा पानि छै ने, तऽ एकरा बढ़िआँसँ धोअल जेतै। एक कमलके पत्ता छै, बड्ड शुद्ध छै। मिथिलाञ्चलमे ई परम्परा कहाँ चलि गेलै, पता नहि। अहाँसभ बतायब, अहाँसभ कतहु देखने छी कि नहि पुरैनके पत्तापर भोज खाइत? पुरैनके पत्ता तऽ अहाँसभ देखने हैब। ई पुरैनके पत्ता एकरा कहल जाइ छै। जकरा सभके नहि बुझल हैत, पुरैनके पत्ता छै। एहिपर कमलो फूलै छै। देखियौ, पोखरिमे कते छै। तऽ लेबरके कहलियै, पानिमे घुसि कऽ आ हाँसूसँ काटि रहल छै। देख रहल छी कते मस्त। आ एहिपर खाना खायके आनन्द छै, की कहू, एते नीक लागत एहिपर खाना। एकर बहुत काज होइ छै पुरैनके पत्ता सबके विध विधान सबमे। तऽ अपन पोखरि छै, अपन अपने पोखरि छै, अपने पुरैनके पत्ते छै, अपनो अपने घरके बगलमे भोज भऽ रहल छै, तऽ किए नहि कयल जाय? तऽ हम अगर की कहै छै, वीडियो मौका मिलत तऽ हम ओकर वीडियो देखायब, एहिपर भोज खाइ छी से। अगर नहि मौका मिल पायत तऽ ओहि लए अहाँ सबसँ माफी मङ्गै छी, एखने नहि देखा पायब। तऽ देखियौ, अहाँसब बस वीडियोके अन्त तक बनल रहब। देखियौ, कते एखन पुरैनके पत्ता छै, कते दूर तक छै। देख रहल छी कते छै। आ कटबेबै 200 250 पत्ता, आरामसँ एकरा कटबेबै, ओहिपर भोजन हेतै। एगोके पत्ता एक बेरमे देल जेतै आ एकरा बढ़िआँसँ धोअल। एतऽ तऽ धो देलियै पानिसँ, ओहिके बाद गरम पानिसँ धोबै, सोडा पानिसँ धोबै, जाहिसँ एकदम बढ़िआँसँ साफ भऽ जाय एहिपरका गन्दा सब। देखै छियै कते गन्दा पानि छै। तऽ एकरा धोअ पड़तै एकदम बढ़िआँसँ रगड़ि रगड़ि कऽ, किएकि एकदम शुद्ध खाना ब्राह्मण भोजनमे खुआएल जाइके चाही। आ एहिपर सँ ज्यादा शुद्ध खाना कोनो हेबे नहि करै छै। पुरैनके पत्ता एकरा लोक कहै छै, पुरैनके पत्ता। ई कमलके पत्ता छै। तऽ देखियौ कते छै भरल। मजा आबै छै जे गाँवके भोज सब होइ छै ने, ओहिमे बड्ड मजा आबै छै। हम गाँवके एगो भोज हमरा ओतऽ भेल रहै, ओकर हम वीडियो बनाकऽ डालने छी। 4 पार्टमे ओकर वीडियो आयल यऽ। जे सब नहि देखने हैब, जाकऽ जरूर देखब। आइ देखियौ, हमर घरके बगलमे आइ भोज छै, तऽ ओकर देखायब। अगर मौका मिलत तऽ ओकरो भोजके वीडियो देखायब, नहि मिलत तऽ ओहि लए माफी मङ्गै छी, किएकि ओहिमे काज ताज करऽ पड़ै छै, परसऽ पड़ै छै ने, तऽ ओहिमे कनिक बिजी भऽ जाइ छी, तऽ वीडियो नहि बना पायब। या बना लेब तऽ बहुत बढ़िआँ हैत, नहि बना पायब तऽ सॉरी, ओहि लए पहिले माँगि लै छी अहाँ सबसँ। ठीक छै ने? आइके आओर हमरा ओतऽ एगो आओर भोज हेतै, तऽ ओकर अहाँसभ सब्सक्राइब कऽ कऽ राखू, ओकर वीडियो आयत। भोज हेतै ने तऽ ओकर हम ब्लॉग बना कऽ डालब, तऽ बहुत मजा आयत। ई चैनलपर एनाही हम डालैत रहै छी मिथिलासँ रिलेटेड सब वीडियो सब, तऽ अहाँसभ बस देखैत रहू, सब्सक्राइब करू आओर सपोर्ट सब करैत रहियौ। देख रहल छियै, एकदम बढ़िआँसँ धो रहल छियै हमसभ, मस्ती कऽ रहल छियै, एकदम हवा बहि रहल छै, एक नम्बर मौसम छै, एकदम रौद उगल छै भयङ्कर। तऽ आ अथी छै, मेन्यूमे छै की सब खुएबै से अहाँ सबके बता दै छी। चूड़ा दही सब्जी, तिलके अचार आओर आमके अचार, नून मिरचाइ आओर मिठाइ, आओर फेर दही चीनी, ई सब छै। तऽ ई सब छै भोजन, आइ हेतै 200 250 आदमी खेतै। अहाँसभ बतायब अहाँ सबके केहन लगैए वीडियो, आओर हमरामे की आओर इम्प्रूव करऽके जरूरत छै से जरूर बतायब। देखियौ, एम्हर आओर धीरे धीरे काटि कऽ, की कहै छै, ओ जे लेबर जौन छथिन से ओ किनारापर दऽ दै छथिन, हमसभ ओतऽसँ निकालि कऽ छिट्टामे भरने जाइ छियै। देखियौ, काटि रहल छथिन से नीचाँसँ ओ डण्टी लागल रहै छै, ओकरा काटल जाइ छै। पानि देखै छियै कते बहुत गन्दा छै, आ ई अपने पोखरि छै। एहिमे पुरैनके पत्ता छलै तऽ काटि लेलियै। देख रहल छियै कते मस्त ईसभ गाँवमे, इएह तऽ मौसम, इएह तऽ मजे छै, खूब मजा छै। जे सब गाँवमे रहै छी हुनका सबके पता हैत। देखियौ, एगो आओर कमलके फूल, एगो आओर कमलके फूल तोड़लियै, कहलियै हुनके, कहलियै तोड़ि कऽ देबऽ लेल। देखियौ कते सुन्दर कमलके फूल, एकरे ओ पत्ता छै, एकरे ही पत्ता छै, देख रहल छियै। देखियौ, फेर ओ आनि रहल छथिन कते पत्ता। तऽ अहाँसभ बतायब अहाँ सबके केहन लागल, आ एहने ब्लॉग अहाँ सबके पास पहुँचे तऽ अहाँसभ हमर चैनलके सब्सक्राइब कऽ कऽ राखू। हम अपन चैनलपर मिथिलासँ रिलेटेड ब्लॉग हम डालैत रहै छियै। तऽ अहाँ सबके केहन लागल, एते देर तक देखऽके लेल अहाँ सबके धन्यवाद। नीक लागत तऽ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। मिलै छी अहाँ सबसँ अगला नेक्स्ट ब्लॉगमे, आओर एहने मस्ती करैतके साथ आओर एहने वीडियोके साथ मिलब। तऽ केहन लागल से जरूर बतायब कमेंट बॉक्समे। धन्यवाद।